My कानै छै। गहबर घर में कनि कनि के बंदी जगदम्बा के सुमरन करी छै। तातक में धर्मराज के रूप बेनी यादव दूध लए के सखुआ चलि एलै। बेनी यादव नहीं रहे, बेनी के रूप बनल धर्मराज बाबू कैलदास दूध के भार ला के सखुआ एले। My गहबर घर से बाहर निकलले, बेनी पर नजर पड़ गई। My कुछ नहीं बोले, my कान है दूध के भार दे आमो के क्लेवर भंग गेले, नैन से वसुधारा आंसू बहे लागल, नैन से आंसू बहे लागले। दूध के देख के my बेटा की सूरत देखे, दूध के देखे, दूध के ला के चल गए इनार पर असी जल से सरकार मिट्टी के दूध के परछ लेलखिन। My दूध के परछ के दूध के मिट्टी के ला के बंदी जगदम्बा के गहबर में सरकार चल गए। धर्मराज बाबू कैलदास बेनी के रूप बना कर रहे आ से पहले बेनी यादव के घर पर अंदू बाबू से 5 अड़हुल के फूल बंदी जगदम्बा के सिरमा पर चढ़ेवा करने रही सरकार। धर्मराज बाबू कल के महावीर जी बाबा बेनी के my दूध धारता है आ दूध के फूल में भमरा के रूप बन के प्रवेश कए जेबै। बाबा बेनी के my दूध धारते, दूध हम सब अघा के सखुआ में पी लेबै। बंदी जगदम्बा के दूध के ढार नहीं दे ले देबै। My दूध के परस के गहबर घर के दिलकै आ जहिना सरकार दूध के रसुलिया लाके my कल के दूध के ढारवे, धर्मराज बाबा दूध के आगू में सत के मुन्ना लगा दिलकै। कल के बेनी के my बंदी जगदम्बा के नाम से दूध ढारते, दूध ढारते सत के मुन्ना लागल रहते, दूध नहीं ढारते। बाबा बेनी के my कल के जा है बंदी जगदम्बा, रसुलिया के जहना उल्टल के एक बूंद दूध नहीं गिरले। My के शंका होवे लागले। My फेर से रसुलिया हाथ के लेलकै आ my फेर रसुलिया लग के सिरमा पर बंदी के सिरमा पर गल के जा हे बंदी जगदम्बा, हो ये को बूंद दूध नहीं ढर लई है। अरे लैया my कल के ठीके कह रे संगी बेगरिया, बेनी कुकर्मी भए गेलै। दूध के भार के राख दिल के रसुलिया के आ my गहबर से बाहर भेले आ बेनी पर कहै छै नजर पड़ गेलै। कल के बेनी ए हम बेटा ए ओ जरूर तू कोनो पाप कलही गे। हे रे हे हो बेनी दुलरा, तोरा पाप से दूध नहीं ढरैये। आठी के द्वार रही। दुलरुआ रही ठीक के भगवान दरबार में ललित चौधरी के माता जी बेटा गोपाल कुमार की ओर से, गोविंद कुमार की ओर से भगवान दरबार में शानदार है 22 रुपए की दान है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। बोलिए दानी महाराज की जय। बेटा शनि बगरिया ठीके खल के तोहर बेटा कुकर्मी भागलो हेगे, तोहर बेटा पटना शहर से बेसिया के लेल को भर रात जुआ पचीसी खेलको, होइत भिनसर खोपरा में बेटा अलसाह के सुत रहल। बेटा वह पाप से दूध नहीं रैया झलर। ए हो बेनी दुलरा। तू ठीके कुकर्मी भागली, तू ठीके पाप केलही। माय की शब्द सुन के हेमराज रूप बेनी खल के my, तू हमरा झूठ कलंक लगवे छी, कोनो पाप हमने के लिए नहीं, कोनो हमरा से गलती भेलैये। कल के बेटा त दूध किया ने ढरै छौ? कल के माँ हे गे, केकरा नाम से तो दूध के ढारे छी? बुढ़िया अम्मा कल के बेटा नहिरा से ससुराल ते घमबंदी जगदम्बा के सबलिए बंदी के नाम से सब दिन दूध के ढार दिलिए, सब दिन बंदी के नाम से ने दूध के ढार दै छिए। माय के शब्द के सुनै छै धनराज रूप में निकल के माहे गे, सब दिने बंदी जगदम्बा के नाम से दूध के ढार दही, आ एक बेर धर्मराज के नाम से दूध के ढार दही। माय कल कहे हो बेनी, जवानी से बुढ़िया भा गेलिए, सब दिने बंदी जगदम्बा के नाम से दूध के ढार दली दलियै, कहियो ने धर्मक नाम से दूध के ढार दलिए। तू कह छो धर्म के नाम से दूध के ढार देले, उ त धर्मराज रूप बेनी बनल रहे सरकार सखुआ। अब बेनी बाबू तो 64 में रहे, उ बेनी नहीं रहे। माइकल के एहनो कतो भेलैये, बाप दादा पुरखा पति सेवा संस्कार केलको बंदी जगदम्बा के। एहो हम जहिया से नहिरा से ससुराल एलिए, सब दिन बंदी जगदम्बा के सिर पर दूध के ढार देलिए। तू कहै छो धर्मक नाम से दूध के ढार दैले, धर्म के नाम से दूध के ढार केना के देबै? कल के my कहलियो तू दही ढार कि नहीं, हम तो कहलियो एक बेर धर्मराज के नाम से दूध के ढार दए के टेबही जे दूध धरे छै कि नहीं। धर्मराज बाबा बेनी बाबा के my के माया के विस्तार का दलकै, मैत के हेर लेलकै, हेर लेलकैया। बेनी बाबा के my के मैत के हेर लेलकै। My कहलकै तोरा हम कहलियो या my दूध के ढार दैल धर्मक नाम से, आ तू दही कि नहीं दही? कल के बेटा सब दिन बंदी जगदम्बा के नाम से दूध के ढार दिलिया है, धर्मक नाम से दूध के केना ढार देबै? कल के my आय तोरा कहलियो तोर मन से दही कि नहीं दही, हम तो कहलियो, लेकिन my हम कोनो पाप नहीं केलिए, नहीं केकरो हम बेटी पुतहु कहलिए, नहीं केकरो धन संपत्ति कहलिए, my हम कोनो पाप नहीं केलिए। झूठी अकलंक my हमरा नहीं दे माता जी। रविराज माया के विस्तार कर दिलके, बेनी बाबा के my के मैत के हेर लेलके। कल के माँ एक बेर धर्मक नाम से दूध के ढार दही ने बाबा बेनी के my रसुलिया उठा लेलके, आ धर्मराज बागल के महावीर जी जाओ कहे बुढ़िया आमा धर्मक नाम से दूध के ढार देते ते शतक मुन्ना के खोल देबे तो बुढ़िया आमा जहिना रसुलिया उठल के धर्मराज माया के विस्तार कर दिल के बुढ़िया माय के मैत के हेर लेल। बंदी जगदम्बा के नाम से दूध के ढार दे रहे आ धर्मक नाम से दूध के ढार दिए लगले। यही नाम बुढ़िया यामा दूध के रसुलिया उठा ललकैये, एहो दूध उठा के धर्मक नाम से दूध के ढार। जहिना धर्म के नाम से दूध के ढार दे छे धर्मराज बा माया के विस्तार क्या दल के सत के मुन्ना हरा खोल दल के ये जहिना बुढ़िया यामा दूध के ढार दल खिए, जहिना बुढ़िया आमा धर्म के नाम से दूध के ढार दे छे एहो सबटा दूध हो आइए केले हो रे। हे हो नारायण सबटा हो दो हे हो, हे हो नारायण सबटा हो दो, हे हो, हे हे हो हो नारायण सबटा हो दो, हो भुआइए गेल हो हे या। जहिना धर्म के नाम से दूध के धारे छे धर्मराज माया के विस्तार कर दिल के सुतक मुन्ना के हटा दिल के जय हो जय हो। सब दूध भभुआ गेले। बंदी जगन्मा के सिर पर 5 अड़हुल के फूल चढ़ाल है। धर्मराज बा माया से फूल में घुस गले। बेनी के अमा दूध ढार लगे। बेनी यादव के दूहल दूध धर्मराज बाबू कैलदास सखुआ में अघा के पी लेलके। जय हो जय हो। बोल श्री दाता धर्मराज की। एयो भगवती के बस में बसैये, एयो भगवती के बस में बसैये, निरमोहिया बसैये दुलारुआ काली हे दास। हो हे यो भगतियो केरा बसैया, हे यो भगती के बस में बसैया, ओ बाबा पठा दुलरुआ काली हे दास। भक्ति के वश में भगवान बसे छे। जय हो जय। बेनी यादव के दुहल दूते हेमराज पी लेलके, लेकिन भगवती के माइख भए गेले जे हमर नेतल दूध हेमराज बाबू कैलदास किया पी लेलके। ए गहबर से दोनों मूर्ति के हम बाहर नहीं होबे देबे। भगवती माया के विस्तार के देलखिन। कोरा कोरा बत्ती बत्ती में नाग के निर्माण भए गेलैये। भगवती के मैख भेले जे हमर नेतल दूध, हमर दुहल दूध हमर सेवक के धर्मराज बाबू कैलदास एकरा पी गेले। भगवती माया के विस्तार कऽ देलकै, कोरा कोरा बत्ती बत्ती में नाग नागिन के वास कऽ देलकै। कोरा में से जे सांप करे फुफकार मारे, फिर धर्मराज बाबा महावीर के सरकार भागू, ए सांप दर्शन निकाले तो भागू। की क्या दिलिए सरकार अपने ए गहबर घर से केना अपने के भाग हेतै? कहलकै हे महावीर जी, हमरे नाम छे बाबू कैलदास, जे मानै छे ओकरा लिए तऽ हम सही छियै, नहि तऽ हम काल भए जाइ छियै। गहबर में सांप के वासना कए देलकै सरकार। महावीर जी के सरकार हे सांप के फुफकार मारे छे, भागू एहि घर से जल्दी से, कहीं दर्शन क्या लेते गहबर से बाहर नहीं हेबे। आजकल के महावीर जी यहाँ शांत रहियो, भगवती के गौरव के हम तोड़ देबै। धर्मराज बाबा कहना कोरा कोरा बत्ती बत्ती में नाग नागिन बांस लेने ये लटकल ये मारे फुफकार। बाबा बजरंग बली डर से थर थर कांपे लगे। धर्मराज कल के महावीर जी अपने स्थिर रहियो, अपने के हम रास्ता बतबै छियै। धर्मराज बाबा माया के विषय माया के विस्तार के दल के धर्म के लीला लाग गेले, धर्मक आग गहबर में उठा दलके। धर्मक आग जहिना गहबर में उठ गेले, आग के जे धव नाग नागिन के लागे लागले, प्राण हो बिया कोला भेलैया अमावाया केरा हो। माली आर धर्म भासे। विस्तार के दल के धर्मक आग फिर गेले गहबर में। जतेक नाग नागिन के धर्म के धाह लागे सब नाग नागिन भागे लगले। धर्मराज कल के हमरे नाम छे बाबू कायलदास, सब नाग नागिन के भगा दिल के गहबर से। हेमराज बाबू कायलदास बेनी के नेतल दूध के पी लेल। बोलिए बोलिए श्री दाता धर्मराज की जय, श्री महारुद्र बजरंगबली की जय। संत श्रोमणी श्रोता बंधु, संत महापुरुष कल के लिए पहला बीत गए बालापन में, दूसरा बीते जवानी में, तीसरा बीते आए बुढ़ापा, बुद्धि गए चुल्हानी में। जैसे भोले गए संग बछरू भोले कुटी सानी में, कहत कबीर सुनो भाई साधु भक्ति काल जवानी में। भक्ति भजन जवानी के चीज से बुढ़ापा के नहीं। पहले जते बाबू भैया सब बैसल छी, एक बेर भगवान के भक्ति भजन हाथ उठा के ले लियो। तो की बात है वाणी के विराम देवे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथी नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथी नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथी नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथी नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। बोले बोले श्याम रामचंद्र की।